मंगलवार मध्याह्न कालबैशाखीर प्रभाव में बालेश्वर में घड़घड़ी सह प्रबल वर्षा होइछि। फल गोटे सप्ताह धरी ग्रीष्म प्रवाह जलुवा सहरवासी को आश्वस्ति मिली। तेबे किछि दिन धरी प्रचंड खरा सांग को गुळुगुळी लोक मानक अस्तव्यस्त कर दैथिबा बेले ता सांग को घन घन विद्युत काट मध्य आउ एक समस्या होइछि। तेबे बात्या परठारु तापमात्रा बढ़ी बढ़ी चलिथिबा बेले एही वर्षा फल गरमरू किछिटा मुक्ति मिली पारे बोली चर्चा हेउछि।